जखन ककरो वाजिब अधिकारसँ ओकरा वंचित कयल जाइत छै तऽ ताहिके बाद एकटा स्वर प्रस्फुटित होइत छै, जकरा कहैत छियै अपन अधिकार मांगनाइ या जकरा कहै छियै विरोधके स्वर। 21 अगस्त कऽ दिल्ली के जंतर मंतर पर मिथिला मैथिली, खास कऽ मिथिला राज्य के लेल भेल, पृथक मिथिला राज्य के गठन के लेल भेल आंदोलन के बाद आइ 4 दिसंबर कऽ बिहार के राजधानी पटना में मैथिल युवा सब, मैथिल सब मिथिला स्टूडेंट यूनियन के अगुवाई में एकटा वृहत विरोध प्रदर्शन, विरोध कार्यक्रम जे छै से अपन जता रहल छथि पटना में। अपन अधिकार मंगबाक, भीख नहि अधिकार चाही हमरा, मिथिला राज्य चाही, बहुत रास स्लोगन बनलैए। आओर पछिला किछु दिनसँ अगर देखिए, किछु दशकसँ अगर देखिए, तऽ मिथिलाक सङ्ग जाहि तरहेँ सतोत व्यवहार कयल जा रहल छै, ई ककरोसँ नुकायल नहि छै। बिहार सरकार, चाहे ओ 15 साल लालू राबड़ीके सरकार होइ या फेर नीतीश कुमारके सरकार होइन, एहि 30-32 सालके दरमियान हालाँकि सब पार्टीके सहभागिता रहलैए। एहन नहि छै जे अगर मुख्यमंत्रीके चेहरा ई 2 गोटा या 3 गोटा रहलथि हे तऽ एहिमे भाजपा नहि छै, एहिमे कांग्रेस नहि छै, एहिमे राजद जदयू सब गोटा छै, एहिमे वाम दक्षिण सब गोटा छै। लेकिन चूँकि मुखिया जे पार्टीके होइ छै, जे कुर्सी पर बैसै छथि, जे सत्तासीन छथि, तकर जे मुखिया होइ छै तऽ चीज ओकरे चलैत छै। आओर एहि 30 साल, एहि 32 सालमे जे चीज चललैए ओ चललैए भोजपुर आओर मगहके, अर्थात ओ चललै गोपालगंजके, ओ चललै गया नालन्दाके। ई जगजियार छै जे गंगासँ उत्तरके जे स्थिति छै ओ की छै। बेर बेर एकटा लाइन जे छै से हमरा लेल घिसल पिटल भऽ गेलै जे कहियो मिथिलाके नाम पर बिहार अपना आपके औद्योगिक क्षेत्रमे अव्वल मानैत छलैए। अहाँ गंगासँ उत्तरके जब पछिला उद्योगके हटा देल जाय तऽ बिहारमे की बचैत छै से अहाँ सब देख सकैत छियै। चाहे ओ चीनीके उद्योग होइ, चाहे जूट होइ, चाहे सूत होइ, चाहे पेपर होइ। आओर जे हमरा सबके हिस्सामे एखन भेटल है ओ भेटल है कमला कोसी गंगा, कमला कोसी गंडक करेह जीवछ बागमती बलान, एकरा सभक दंश आओर बिहार सरकारक खजाना भरनाइ। एहिठाम जाहि जगह पर दरभंगा सन, जाहि जगह पर जाहि जगह पर राजनगर सन विरासत होइ, एकरा डेवलप कयल जा सकैत छल। हालाँकि एहिमे सीधे सीधे सरकारके दोष नहि देल जाय, एकरा लेल सबसँ पैघ दोषी अगर केओ छै तऽ ओ राजघराना छै। तकरा बाद हम सरकारके मानैत छियै। एहि दूटा संस्थानके अगर छोड़ि देल जाय तऽ मिथिलामे पर्यटनके दृष्टिए शायदे कोनो एहन गाँव बचल छै जे गाँवके डेवलप नहि कयल जा सकै छलै। नदीके जलके हमसब उपयोग कऽ सकैत छलहुँ हेँ, ओकर पानिके हमसब बान्हि सकैत छलहुँ हेँ। हालाँकि किछु किछु काज आब शुरू जरूर भेलैए, लेकिन ततेक काल तक कमला आओर कोसीमे बहुत पानि बहि गेलै, हजारो परिवार, लाखो परिवार उजड़ि गेलै। एहि तमाम तरहक दंशके झेलैत झेलैत हमरा लगैए मैथिल दशकोंसँ जे छै से अपना आपके लेबर जोनमे झोंकि देलकै। दुनियाके बात कऽ रहल छी, मिथिला या बिहारके बात नहि कऽ रहल छी। वॉर जोनके छोड़ि देबै, युद्ध क्षेत्रके अगर छोड़ि दियै तऽ मैथिलसँ बेसी, मिथिलासँ बेसी नहि एहिठामसँ पलायन भेलैए आओर नहि एहिठुनका लोक पलायित भऽ कऽ बाहर गेला है। आओर एकरा लेल जिम्मेदार जे छै से ओ तमाम पार्टीके लोक छै, आओर ओहिसँ विशेष जे लोक छथि से छथि लालू प्रसाद यादव, राबड़ी देवी आओर नीतीश कुमार। कारण एहि दुआरे जे मुखिया इएह सब रहला है ओहि सरकारके। हाँ, सहभागिता जे छै से एहिमे तमाम तरहक राजनीतिक दलके रहलैए। कारण एहि दुआरे जे सरकार ककरो रहै, गठबंधनमे केओ गोटा रहै, सरकारके मंशा छै जे हम चीनी मिल नहि शुरू करब। सरकारके ई मंशा छै जे मिथिलाके लेबर जोन बना कऽ राखि देबै। यादव हो या पासवान, अरे यादव हो या पासवान, झाजी हो या माझी, झाजी हो या माझी। एहिठुनका मिथिला पेंटिंगके लऽ कऽ ओसभ ख्याति जरूर प्राप्त करैत छथि, मुदा एहिठामके जखन विकासके बात अबैत छै, जखन मिथिला मैथिलीक सर्वांगीण विकासके बात अबैत छै, तखन जे छै से ओ चीज खुलिकऽ सामने अबैत छै। 18-19 साल संवैधानिक दर्जा पेलाके बाद नीतीश कुमार जाहि तरहें कुंडली मारि कऽ मैथिली पर बैसल छथि, ओ कतहु ने कतहु हुनकर मोन मस्तिष्कमे जे मिथिला मैथिलीके लऽ कऽ जे कुत्सित मानसिकता छनि तकरा जगजियार कऽ रहल छै। कारण ई हमरा लोकनिक संवैधानिक अधिकार अइ कि जे भाषाके संविधानके आठम अनुसूचीमे जगह भेटैत छै, ओ जाहि राज्यके भाषा छै ताहि राज्यमे ओ स्वतः द्वितीय भाषाक दर्जा पाबि लै छै। अगर द्वितीय भाषाक दर्जा हेतै, आओर एखन नवका जे शिक्षा नीति छै ताहिमे प्राइमरी प्राथमिक स्तरसँ जाहि तरहे मैथिली मे मातृभाषामे शिक्षा देबाक बात एलैए, तऽ किशनगंजसँ लऽ कऽ वैशाली तक, शिवहर तक, आओर मधुबनीसँ लऽ कऽ वैशाली आओर ओहि कात अगर जाइ तऽ लखीसराय, जमुई, बाँका, एहि तमाम तरहक जगहमे मैथिलीमे पढ़ौनी हेतै। कमसँ कम 2 से 3 लाख शिक्षकके बहाली एक बेरमे हेतै। नीतीश कुमार बहुत नीक जेना बुझैत छथिन, आओर ओहिठामसँ मैथिल यूनाइट हेतै, ओहिठामसँ अंगिका बज्जिकाके जे षड्यंत्र छै से टूटतै। लेकिन ओ एतेक पैघ घाघ राजनेता छथि जे ओ बुझैत छथिन जँ मिथिला जगतै तऽ मगह आओर भोजपुर जे छै से कतहु ने कतहु पाछाँ चलि जेतै। ताहिटा दुआरे एहन तरहक षड्यंत्र भऽ रहल छै। तमाम तरहक जे सरकारी ऑफिस छै, जे कार्यालय छै, ओहिमे मैथिलके रोजगार भेटतै, मैथिलीसँ रोजगार भेटतै, कारण ओ भाषा संवैधानिक छै आओर ओहि भाषामे लोकके डेपुटेशन पर होइ या फेर डायरेक्ट भर्ती होइ, ओहिमे कोनो मैथिलके हेतै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके जनलाके बाद जे छै से नीतीश कुमार कुंडली मारि कऽ बैसल छथि जे मैथिलीके द्वितीय भाषाक दर्जा एहि राज्यमे नहि देबाक छै। कारण एहि दुआरे जे हुनका बुझल छनि जे एहिठामसँ चीज बदलैत एकटा परिप्रेक्ष्यमे नजरि एतै। अगर एहन तरहक चीज, एतेक रास बात व्यवस्था अगर ककरो लग होइत छै तऽ निश्चित रूपसँ ओहिठामसँ एकटा विरोधके स्वर प्रस्फुटित होइत छै। आओर मिथिला स्टूडेंट यूनियनके अगुवाईमे जे आंदोलन अइ बिहारक राजधानीके छाती पर, अर्थात पटनाके छाती पर जे आंदोलन भऽ रहल छै, ओ एकटा नव अंकुरण छै, एहिठामसँ एकटा नया शुरुआत छै। आओर अबैवला दिनमे ई ककरो नहि बुझल छलै जे तेलंगाना बनि जेतै या झारखंड बनि जेतै तऽ अबैवला दिनमे मिथिला राज्य नहि बनतै, ई बहुत कहनाइ अनुचित हेतै। ताहि दुआरे अखन तकके जे आन्दोलन होइ छलै ताहिमे मुट्ठी भरि लोक छलहुँ हेँ, लेकिन 21 तारीखके जे आन्दोलन दिल्लीके जंतर मंतर पर भेलै, ओहिके संख्या बलके बाद आब जाहि तरहसँ पटनामे लोक मैथिल जाकऽ अपन उपस्थिति दर्ज करवा रहल छथि, ओ एकटा शुभ संकेत छै आओर एहिके लेल साधुवादके पात्र छथि मिथिला स्टूडेंट यूनियनके जे जे अगुवाईकर्ता सब छथि, जे नेतृत्वकर्ता सब छथि। आओर निश्चित तौर पर local for vocal, vocal for लोकलके आब जरूरत छै। अपन चीजके बुझबाक, अपन चीजके समझबाक जरूरत छै, अपना आपके पहचानबाक जरूरत छै। कारण हमरा सब सिर्फ लेबर जोन बनैके लेल, हमरा सब सिर्फ पलायन होइके लेल नहि आयल छी। कारण जँ हमसब ककरो निर्माण कऽ सकै छी तऽ स्वतः अपन निर्माण करबाक लेल सेहो सब हमसब आगाँ भऽ सकै छी। जरूरत छै, एहि जगह पर सेहो आई I am के जरूरत छै, एहि जगह पर सेहो आई I T के जरूरत छै, एहि जगह पर विनिवेश, विनिर्माण, तमाम तरहक चीजके जरूरत छै। पूरा दुनियामे डेमोग्राफिकली अगर अहाँ देखबै, जियोग्राफिकली अगर अहाँ देखबै, तऽ एहिसँ नीक खेती करैके कोनो जगह नहि भऽ सकैए, एहिसँ नीक उद्योग धन्धा लगाबैके कोनो जगह नहि भऽ सकैए। लेकिन चूँकि एहि सरकारके सिर्फ गया, नालन्दा मात्र देखाइ छै, पटना मात्र देखाइ छै, तैँ मैथिल उपेक्षित छथि। आओर ई जे आन्दोलन छै दशको पुरान छै। आब तऽ हमरा लगैए झारखण्डसँ कतेक साल पुराना, 82, 83, 85 सालके आसपासके ई मिथिला राज्यके आन्दोलन छै। आओर उम्मीद करैत छी जे अबैवला दिनमे ई आन्दोलन एहिना जोर पकड़ै आओर हमरा सब अपन माँगके लऽ कऽ आओर मुखर होइ।